अंगनावा करे रे सोर, आ स्वामी जी के तोरल देहिया, आ राजा जी के तोरल देहिया, दारा दिया उठे पोर पोर, ए राजा जी के तोरल देहिया, दारा दिया उठे पोर पोर, स्वामी जी के तोरल देहिया। बहे पूरा बैया रे ननदी। ये केहन आदमी सब छी अहाँ सब? ये केहन आदमी छी? हम सब बाजार से आबि रहल छी। हाँ। तब भी हमरा जे छै से ओही चौबटिये से ई पछेड़ धैले यऽ। आई बेचारा भिखारी के अहाँ सब मारे किया छियै का? केना मारबै? आँय, फ्रीए के आबै छै जे छै से कहै छै हमरा 10 रुपया 20 रुपया दऽ दिअ। एकर बाप कमा के धोइले रहे। केकर अरे अहाँ जे रुपया पैसा वाला लोग छियै, 10 5 दऽ दे देबै तऽ की भऽ जायत अहाँके? ये दऽ देबै हमरा रुपया पैसा वाला। आब हमरा कोने कोन एंगल से देखाइ छी रुपया पैसा वाला? ज्यादा हमदर्दी देखबै छै तऽ लऽ जइयौ ने अपना घर। एकटा बेचारा के किस्मत खराब है, करम है जरल, जे सबेर सकाल बेचारा के माय बाप जे छोड़ के दुनिया से चलि गेलै। केहन रहे जे जन्मे तऽ माय बाप के खा गेलै। आ तहिया से रनबन छिछिया रहले हन, आ तैयो अहाँ सब जे है, हमरा कनिको तऽ दया धर्म बुझा नहि गेलक कि जहाँ के ई जे छै से एनाही मांग चांग के आनैत हेतै आ घूस दैत हैत, बुझाय ताहि दुआरे जे छै से अहाँ मिलल छियै। है, आ तब ई बता सब भऽ गेलौ हन, बता भऽ गेलौ हन। हमरो तेहने लागे है, एहने होइत होतै। रे इंसान जे इंसान के कदर करे ओकरा इंसान नाम होय है, आ जे इंसान इंसान के कदर नहीं केलक ओ इंसान नहीं, ओ शैतान कहलाय है। ई की कहलकै जे 8 दिन से हम खाना नहि खेलियन, भूखल छी। जे ओ इंसान जे अन्न पानि बिना रहतै से एना चलतै? देखियौ तऽ। हाँ? देखियौ, देखै छियै बेचारा के बच नहि होय है, से देखने रहल छियै अहाँ? लऽ जाउ ने घर पर। हमरा नहि जे छै से हमरा लग पैसा जे अहाँके लगियो ने तऽ जाउ भजा के आ अहाँ डॉक्टर के की गड़ी जाने दऽ गेलै जे बेचारा खेल के गेने खेल के खाना बनल देबै। रहे जाउ तैयार ने, कतौ आँय? 56 व्यंजन कऽ कऽ एकरा खिला देबै आ धऽ कऽ जे छै से गड्डी रुपैआ दऽ देबै, झोला भरि कऽ चलि एतै। चलू ये। कहलकै अपने दिल से पूछो पराया दिल के हाल। ई बेचारा के कहाँ दिन होए कहाँ रात होए कोनो फर्क नहीं, कतऽ खेतै कतऽ पीतै, अगर कोनो घर दुआर है? अहाँके रिलेशन छी बनल है? के लागत? कुटुम आर छी की? रे कुटुम हमरा नहीं, तऽ सएह लागि ई रहल हमरे यऽ। गांव के बगल के है। अहाँके बात से ओ चिन्ही अहाँके टोल गाँव- पर के। हाँ, चिन्है छियै। अहाँके भाई छी? भाई नहीं भेलै, लेकिन बुझियौ जे गाँवे ई घर के चिन्है भेलै। भतीजा लागत? रे भतीजे बुझियौ। ओ जब चिन्है छी तऽ केला ने घर पर लऽ जाइ समझ छियै? गेलियै ये कनिया, चाचा भतीजा दुनू मिलल छै। हाँ दीदी, इएह अहिना बात जे है। छै से सबके लऽ कऽ जे छै से मांगि चांगि कऽ रे यहाँ सबके जे है ना बजे कुछो आ बाजि देबै कुछो। आय इंसान के कम से कम कदर करना जानियो। हाँ भैया, कदर करै छी हम। हाँ। देखा दै छी। देखियौ। लिअ ले ने, जाउ ने, हम कदर केलियै, धरू ने, पकड़ै छियै। हाँ तऽ लऽ जा दियौ ने। जा लो जा। अरे तैयो हमरा अखर नहीं एतै। हाँ। बुझलियै कि नहि बुझलियै? हम चाहबै तऽ बेचारा के साइकिल सही दऽ देबै। हाँ तऽ दऽ दियौ ने, दऽ दियौ ने। आ दऽ के लऽ जाउ, जाके घर में लऽ जाउ ने। साइकिल लऽ ले रे, हमरा रहतै ने जिंदगी तऽ खरीद लेबै दोसर साइकिल। नहीं भैया। आँय? अरे अहाँ जैसन इंसान तो दुनिया में कतौ नहीं भेटे है। अरे दियो जला के खोजबे तो नहीं मिलते भैया। जब ई सब दैये रहल छै तब अपना सबके कोन जरूरी छै? चलू। हाँ, दऽ दियौ, जाउ घर हाँ, पर। जाउ ना। उतार दी तब की। हम जाउ दऽ ने, देखा एकरा भूखले रहतै, एकरा बहुते खियाए पिए वाला लोग सब जिंदा है। बउआ देख, तू घबरो नहीं रे, भगवान दुनिया में भेजे छथुन ना तो ओकरा ले खाना ने कतौ ने कतौ व्यवस्था कइए दै छथुन, बुझलही? तै लए तू घबरो नहीं। के भूख लागल है भैया। भूख लागल हौ? ओना तऽ जे हमरा पास में पैसा कौड़ी नहीं हो, खत्म भऽ गेलै। अखने जे चोकर लऽ कऽ चलि एलियै माल के, बुझली? यदि खाना पीना खेबै तऽ चल घर पर। नहीं नहीं भैया, घर पर नहीं जेबै, घर पर नहीं जेबै। घर पर नहीं जेबै? जा जा जाइ छियै। चल। कतौ और मांगि लेबौ। चल चौक पर, हम नाश्ता पानी दुकान में करा देबो, चल। नहीं नहीं भैया, रह दो। नहीं नहीं नहीं, चल ले, बाटी पकड़, बाटी पकड़, चल। रे सब आदमी जे इंसाने नहीं होय है, की करबी? गरीब छी तें दुआरे तरह तरह के ताना छुन सुने पड़तौ आ तरह तरह के संकट होतौ। भगवान हमरा मार किया ने दैया? बिना ते हमर माय बाप के मार के लऽ गेलै, हमरो किया ने मार दैया भैया? हम ओहि दुनिया से चलि जैती। एते जल्दी हिम्मत नहीं हार, बुझलही? हमरा छुटकारा मिल जाते जिंदगी से। कतनो बड़ा जे कष्ट होवे इंसान के पास तऽ डट के मुकाबला करे के चाही। आइ ने काल्हि तोरा जे कामयाबी जरूर भेटतौ। एते जल्दी है हरू भऽ जेबे, बुझली कि नहि? तऽ ई जे है ठीक बात नहि हौका, हिम्मत नहि है। चल। एहन भिखारी सब साथ भेट जाइ छै रास्ता पेरा मे ना। आँय, हमरा तऽ समझ आँय? दीदी अहाँके एकटा कानमे की भेल? गे माय गे, ई की कहै छियै कनिया ये? ओते महंगा कानमे कतऽ घुमा देलियै? कान वाला? हाँ, एकेटा। हाँ गे माय गे माय, ये कनिया ये एको महीना नहि भेलै हन, या 40,000 के तऽ लेबे केलियै रहए कान वाला। गे माय गे माय, कतऽ घुमा देलियै? ध्यान नहि रखल होया। गे माय गे, गे दैया गे दैया, तुरैया ये कनिया ये। कतऽ तकिए ओकरा आब हम? अहाँके भैंसुर तऽ हमरा जीते जी मारि देतै। कतौ नहि देखाइ है। आब कोन उपाय हेतै? रे बौआ सब, हाँ, एगो है देखी एहने कान वाला छै, देखबो केलियन कतौ? नहि देखलियै? नहि देखलकै। गे माय गे माय, बच्चो सब नहि देखलकै, कतऽ देखबी आब? ये कनिया हमरा तऽ किछो नहि पुरैया, ओतै से पीछा पड़ि गेलै भिखारी। ओते बेर गोर पकड़ पकड़ रुपैआ मांगै छलै आ से ओकरा हम ठोकर मारि के भगलियै। आब हमरा की भऽ रहल यऽ समझ नहि आबैया। पता ओ दीदी कोन रूप में रहै कोन रूप में नहि, बुझलियै? हाँ, हमरो टेंशन होए लगल आब। हमरा आब कोन उपाय करबै ये? अब कनला से कथी होते दीदी? नहि कानू ना। ये कनिया 10 रुपैआ मांगै छलै भिखारी से तऽ ओकरा हम देबे नहि करियै। हाँ, 40,000 के कान वाला हमर हरा गेलै। आब हम कोन उपाय करबै ये कनिया? हमरा सही किछो नहि कहै। पुराइ दैया ये। 10 10 रुपया भिखारी के दऽ दीदी तऽ अपना आरके कुछो नहि होइ छै। जानै छियै, एक एक रुपैआ जमा कऽ कऽ जे छै से कुछो बिकैयो लाबै तऽ नहि खाइ छलियै। जी मुँह साधि कऽ जे छै से ओ कान वाला हम लेलियै आ से हमरा अभोग भऽ गेलै। हम की करियै कनिया ये? अपना सब जो भिखारी के 10 5 रुपया दऽ दितियै तो कते खुश होइतियै। सही कहै छियै। तो खुशी से कनिया। दुआ दितियै, लेकिन अपना सब ओकरा कते ठोकर मारलियै, लातो लऽ ओंघरा देलियै ग। कनिया अखन तऽ एहि एरियामे हेतै कतहु। चलू कनिया, ओकरासँ हम माफी मांगि लै छी। अगर ओकरा माफी हम ओकरासँ माफी मांगबै, भऽ सकैया ऊपर वाला के दया से हमर कान वाला मिल जाइए। कोन रूप में रहे कोन रूप में नहीं, भिखारी है कनिया। भैया। हाँ। अहाँके बहुत हम शुक्रिया अदा करै छी कि अहाँ हमरा नाश्ता करबेलहुँ, भरि पेट हमरा नाश्ता करबेलहुँ। कते दिन से हम भूखल छली। आँय? अरे उ सब ओकरा कोनो सबके चीज देखियौ। है? आँय? हमरा माफ कर दियौ, बहुत बड़ा हम गलती केलहुँ, अहाँके हम ठोकर मारलहुँ। दीदी, अहाँके हम हाथ जोड़े छी जे हम अहाँके तंग करे छली 10 5 रुपया के चक्कर में। भैया के देखियो बेचारा हमरा अरे लऽ आब गेलखिन। की है, अहाँ सब रोजना पसारने छी, आब की बात है? हम सब इनके साथ बहुत गलत केलिए ग, एना हमरा बहुत नहीं बड़ा करे के गलती चाहिए। केलियै जे कि हमरा नहि करबाक चाही। हाँ। ततेक हिनका साथ जे छै से हम सब दुराभार दुर्व्यवहार केलिए। ओ तऽ आब अहाँ सबके महसूस भऽ रहल हँ कि हम गलत केलिए हन? देखै छियै, हमर कान वाला छलै 40,000 के, उ हरा गेलै। हाँ। हाय, हमरा हिनका 10 रुपया के खातिर हमरा 40,000 चलि गेलै। लिअ। अब हमरा ई पैसा नहीं चाही। अरे पैसा जखनी हमरा भूख लागल छै तखनी अहाँ हमरा देबे नहीं केलू। राखि लिअ। अरे भैया देखियो, अरे नहीं छलै पैसा तऽ उधार में जाके जान पहचान वाला दुकान पे जाके हमरा खिलवा देलखिन नाश्ता। कहियो लल हमर आत्मा जुड़ा गेल। अहाँके जे छै से हम बहुत किछु किछु कहि देलहुँ उल्टा दुनू सीधा। से माफी मांगि हाँ, देखियौ, लेलहुँ। दुनू गोटा से पैसा माफी अरे लोग सब सही में कहलकै कि जैसी करनी वैसी भरनी, बुझलियै? जेहन कर्म करबै ओहने ने फल भेटत। आँय, 10 रुपया खातिर जे इंसान के अहाँ कदर नहि कऽ पेलियै, 40 लाख के सोना गेल ना, 40,000 के। माफ कर दिया नहीं तो आई पैसा रख लिया। नहीं नहीं, हम पैसा नहीं ले सकै। रख लिया, देखो। नहीं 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 पैसा नहीं। रख लेब तबे बुझबै हमरा कि हमरा भूख सबके लागल माफ छै, केलियै। ताहि दुआरे हम जिद करै छलियै अहाँ से। अहाँके हम नहीं पहचान पैलहुँ। नहीं नहीं। जहाँ कोन रूप में छी। नहीं नहीं। हम अंधा भऽ गेलहुँ, हमरा समझ नहीं आयल। अहाँके नहीं, प्यार नहीं। पकड़ै छी। नहीं, मत गिनी। हमरा पाप नहीं चढ़ा अरे गोड़ अभी पकड़ के पैसा हमरा। कोनो काज के नहीं। वक्त पर अहाँ जे 5 रुपया दऽ दैतियै ना तऽ ओकरा लए बेचारा के अमृते बुझैते, लेकिन आब जे ठोकर खा के एलहुँ हन तऽ अभी पैसा कोनो काम के नहीं। जा हटू हटू, बेचारा के नाश्ता पानी हम करवा देलियै आब। एना नहीं कहियो अहाँ। हम बर्बाद हो गेलियै, हम घर कोना जेबै? हमर घर वाला जिंदा नहीं रह देतै। ऐसा करू जे हमरा एते किछु उपाय कर दे जे एते हमर प्राण रे निकलि तऽ जाय। अभी दिए से अहाँके 40,000 के सोना आबि जायत वापस? आय आबि जायत? जेहन केहन तेहन पेबै आब। मलकिनी चलू भैया नहीं नहीं। हटू हटू, दिमाग नहीं खराब, चलो चलो बा। हम तऽ अहाँके कखनी नहि, हम कथी लए माफ करब? हम तऽ अहाँके कुछ केलहुँ हँ जे अहाँके हमरा माय तऽ अहाँ बहिन माफ के करब। समान हम छी। हम थोड़ा अहाँके दया माफ करू। कऽ देलहुँ, भगवान से माफी मांगू, हमरा से नहि। ए तऽ गलती ई केलकै हँ जे माफ अहाँके कऽ हम कहै देतै। चलू चलू, हमरा घर के नौकर बनेला नहि, अहाँके हम सदा गुलाम, अहाँके हम गुलामीन बनब। जा जा मलकिनी। लेकिन हमरा अरे हम माफ तऽ कऽ भिखारी दिअ। आदमी छियै न, हमर घर के ठिकाना है न माय बाप के ठिकाना है। जतऽ घर ओतऽ धर, हमरा कुछो नहीं है। हमरा हमरा एना हाथ नहि जोड़ू। जाओ जाओ। जा दिया। जे भऽ गेल से बात खत्म करू। जा दिया, अहाँके गोर लागे। अहाँ ई पैसा राखि लिअ सब लू। नहीं नहीं नहीं, हम ई पैसा छू नहीं सकै छी ना। ये पाइ दिए सब कुछो नहीं हो। दीदी, नहीं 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 नहीं, हम पैसा नहीं छुअब। गोर लगे छै अहाँके, पैसा राखि लिअ। नहीं अहाँ नहीं दीदी। राखि लिअ। दीदी के नहीं एहन बात। राखि लिअ। अच्छा बुआ, रख ले रख ले। माफ कर दिअ हमरा सबके। अरे जे कर्म केलकै तकर कम से कम फल तऽ मिले एकरा सबके। रख ले। दीदी, ई देखियौ, ई देखियौ। कान वाला हमर। अहाँके कान में कहिया हे दाइ, कते खोजलियै आ नहि कतौ मिललै, तब साड़िए में अटकल रहे। हाँ। आब हमर जे छै से बुरल संपत्ति मिल गेलै। हाँ दीदी। कनिया, सहिए कहै छै जे जेहने करनी तेहने भरनी। हाँ दीदी, ताहि दुआरे ने कहै कर भला तऽ हो भला। हाँ कनिया। देखिए, अहाँके हरायल कान में मिल गेलै वापस। सही कहै हाँ। छै। देखलियै? कहै छै जे भूखल के एक टुकड़ी रोटी दिया, प्यासल के एक लोटा पानी पियाबी। इएह बहुत सहिए बड़का कहै पुण्य छै। के अरे काम है। देलियै तब ने अहाँके ई बुरल सोना वापस भऽ गेल। सही आँय कहै छी। कान खोल के सुन लिया, अखनो दिमाग में बात लोड कऽ लू। आदमी के हंस हमेशा जे है, गरीब रहे या चाहे कोनो भिखारी रहे या चाहे कथी कुछो रहे, ओकरा सेवा केनाइ आदर केनाइ अहाँ सबके काम छै, लेकिन अहाँ सब करै नहि छियै, धुधकार के बेला दै छियै। आइ दिन से एहन गलती नहि होतै हमरा। हाँ, 2 पैसा दिए से की भऽ गेल? आँय सही कहै छी। 40 हजार के सोना तो वापस भऽ गेल अहाँके। हाँ। हाँ, तऽ हमेशा इंसान के कदर केनाइ जानी, ओकरा धुधकारे के जे बात करबै तऽ ई बात सब ठीक नहीं है। नहीं, आब नहीं। रे आब की की लऽ कऽ एलहुँ हन आ की लऽ कऽ जायब? सही कहै आँय छी। इंसान छी तऽ इंसान इंसान के कदर केनाइ जानियौ। सही कहै छी अहाँ, आब एहन देलियै गलती तब ने कहियो ओते नहि करबै। फटाफट भेल। आब अहाँ हमरा आँखि खोलि देलियै, आब एहन हम कभी नहि करबै। कहियो नहि। कोई हमरा दुआरी पर एतै या रास्ता पेरा कहीं मिलतै तऽ जरूर हमरा जे जुड़तै से हुनका हम दऽ देबै। देखलियै सब्सक्राइबर बाबू? आँय रे, अहूँ सबके कहै छी कि एहन टाइप के लोग अपने के आस पड़ोस में है आ यदि दूरा दरवाजा पर जाइ है तो ओकरा आदर सत्कार करू, ओकरा आदर मान दियौ। रे 10 पास से की होइ है? आँय, आ यदि दऽ देबै तऽ बेचारा कते खुश होतै। जेना हम बेचाराके नाश्ता पानी करबा देलियै हन, तऽ वएह जे बेचारा आशीर्वाद देब तऽ जिंदगी भरि दनदनाइत रहब, बुझलहुँ कि नहि? आ केकरो धुधकारि कऽ बेला देबै, भूखा के जे है दुआरी पर से हटा देबै, तऽ ई ठीक बात नहि, बुझली? ताहि दुआरे इंसान छी तऽ इंसान के कदर केनाइ जानियौ।